हे भगवान, बरसो पड़ि गेलै, मौसमो चेंज भए गेलै, लेकिन एको गो पेशेंट नहि आबि रहलो छै। एनामे तऽ हमरो भट्ठी बैठ हो जेतै। भगवान भेजो, एको गो भेजो, एको गो तऽ भेजो, पेटमे औनौनी घुसा दो एकदम से, जल्दी चलो अइते। भेजो भगवान, भेजो, एको गो भेजो। डॉक्टर साहब, हमरो पेट दर्द करे छै, लगे छै गैस बनि रहल छै। ओ डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, जल्दी आबो ने, चेक कर न। अच्छा अच्छा अच्छा, तुरंत चेक करे छियै। बैठो बैठो बैठो, एहि पर बैठो, तुरंते चेक करे छियै। अच्छा, ई बतबो, राति खैले रहो कोन चीज? डॉक्टर साहब, राति में मुर्गा खैले रहिए। मुर्गा? आहो हो, मुर्गा के मीट खेले रहो राति। अच्छा अच्छा, ठीके छै। तब ई बतबो, सप्ताह में कए बेरी मीट खाइ छो? डॉक्टर साहब, सप्ताह में 3 दिन खाइ छी। बाप रे, 3 दिन! हमरा आर हिनका अल्हो पर आफत छै। एकरा 3 दिन होइ छै सप्ताह में, 3 दा घर में मुर्गा बना के खाइ छै। एको दा कहै छो कि बगल में पड़ोसी छै, ओकरा एको कोटरा मीठे दे दिए? तबे होइ छौ पेट खराब की, तबे पैंठाम छेड़ै छो, गैस बनै छै, गैस। ओ डॉक्टर साहब, ई बात छै? तबे तो की जानै छो, रातियो हम डेढ़िया पर से घुरलो छियै कोटरा लए के। ओ राति तो ही डेढ़िया पर चिल आबे रो? तबे हमे कहलिए कुतवा के बच्चा छिके। हाँ, तबे की, वही मीट के चलते में हम राति भूखले सुती गेलिए। रात भर सपनैलो छियै, रात भर। जब नहीं रहलो गेले तब तोरा घर हम जाके एक कोटरा मीट हम चोरा लेलिए। ओ राति मीट तो ही चोरा के खैले रो? हाँ। हमे कहलिए कोनो बिलैया खैले आते चोरबा। डॉक्टर साहब, रुके थोड़ी दियो। रुको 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 रुको, दाँत तोड़े के जरूरी नहीं छै। आ, तोरा हम एगो टैबलेटे फ्री में दे दै छियौ। ला ला। हाँ। ला ला, टैबलेट ला। हाँ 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 हाँ, दे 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 दै छियौ, दै छियौ। हला हला, यस जे छै, यस है, एगो टैबलेट साँझ और बिहान नहीं खइयो। आ। एगो देलिहन। हला ई टैबलेट, एकरा हल्का सुसुम पानी में सुबह शाम एगो टैबलेट गिलासम घोरी के देगी। ला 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 ला, अरे ठीक ठीक ठीक। समझि गेलो? हाँ हाँ। हाँ, ठीक छै, जा जा जा, एकदम छुटी छौ पेटक गैस। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, जल्दी झोला लग चलो। की एलौ? देखो ना, छोटका भाई हमरो 3 दिन से झड़ा नहीं फिरले छै। 3 दिन से झड़ा नहीं फिरले छै? हाँ डॉक्टर साहब, जल्दी चलो ने, छोड़वा के पेट उठ फाटी जेतै। अच्छा अच्छा अच्छा, टेंशन ले जरूरी नहीं छै, टेंशन ले जरूरी नहीं छै। तो बढ़िया डॉक्टर लगुन चलो अइलो छो। सुन लो, अभी तुरंत जेबै, ओकरा एहनो सुइया देबै ने, तुरंत वो छरछरा जेतै, समझलो? रुको तनका, झोला उला लिया था। हाँ, सामान सुइया उइया छै ने? ठीक छै। सब चीज ले ला, चलो चलो डॉक्टर साहब। चलो चलो। अब हम डॉक्टर साहब, जल्दी। हाँ हाँ, जा रहल छी। आबो डॉक्टर साहब, ई छोड़बन 3 दिन से झड़ा नहीं फिरले छै। हैं? देखो डॉक्टर साहब, ये दिन भर खाली भस भस पादे में रहे छै। कतो ई छोड़बा के छै झड़ा फिरे किया, लेकिन ये झड़ा फिरे ले जाइ छै। बाप रे, हे भगवान भगवान, गेंद तोड़े छो, लागे छो मरी खेने छै। की खिलेले छै एकरा? अच्छा, कोई बात नहीं छै, कोई बात नहीं छै। अरे हमे डॉक्टर ऊ डॉक्टर छिके कि अच्छा अच्छा पेट ठीक करी देले छियै। एनहे नहीं ई झोला ले घुरे छियै, की समझल? हमरो झोला पर ने जइहे। अच्छा, ठीक छै। यारे यारे, यहाँ या, तोरा इलाज हम करे छियो। या यहाँ ले ले, या कुर्सी यहाँ। हम्म, ऐठे जुठे छै, लागे छै फेर पाते। अच्छा, ई बता, केने झड़ा फिरे छै ने? हमरा मन छै, चाहे हमे हागिए चाहे नहीं हागिए। आँय? एकरो मतलब तोरा झड़ा उड़ा नहीं लागे छौ की रे? देखो तो, हमरा परेशान नहीं करो। हमे नहीं हागबे त नहीं हागबे। बाप रे, लागे छै बड़ा कड़ा पेशेंट छौ। अच्छा रे बबुआ, तो झाड़ा नहीं हगेगा तो तोरा पेट में दर्द हो जाएगा। कुछ हमरा हो जा, लेकिन हमें झड़ा नहीं हागेगा। रे, आखिर एहनो कौन बात है जो तुम झाड़ा नहीं हागेगा? देखो डॉक्टर साहब, बतबै के मोन नहीं छो, लेकिन बता दे छी। हाँ हाँ, बता बता बता। देखो, राती बनलो रहे खस्सी के मीट, बनलो रहे अत्ते बढ़िया कि खेलिया अतरीक ऊपर, लेकिन अत्ते बढ़िया खस्सी के मीट खेला के बाद तुरंते केना हग्गी दिए? सोचो, वही से पार्टी पार्टी कम चला रहल छियै। बाप रे हे देखै भगवान। छौ डॉक्टर साहब कते खराब बात पदै छै। हम्म, ओ तऽ देखिए रहलो छियै, बाप रे, पूरा घर गेन्हा गेल छै एकदम से। हे भगवान, हे। डॉक्टर साहब, देखै छौ कोन चीज? नहीं तऽ घर में नहीं रह पारबे एकरा पात सुंघी सुंघी के। हम्म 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 हम दिमाग लगा रहल छियै, रुक ने। बाप रे। अच्छा अच्छा, ठीक छै, एकरा तो चुपचाप पकड़ो, ता तक हम सुइया भरै छियै, समझलो? ठीक छै, पकड़ो। चल रे। पकड़ो, पकड़ पकड़। झोला नहि करबै, झोला नहि करबै। हाँ। चलो दो। हाँ हाँ, ठीक छै, एकरा पकड़ी के राखो। दो जल्दी। बड़ा बड़ा केना ने खस्सी के पानी पानी मीट घोर खाइ के छै। नाक ना छै, कैसे सब भागबै खस्सी के ने? मीट निकालै छी। 10,000 डॉक्टर साहब। एकदम पकड़ी राख, पकड़ी राख। डॉक्टर साहब, हाँ? ई कोन सुइया छियै? अरे, तो नहीं बुझै छै, ई डिजिटल सुइया छै, आजकल नया सुइया निकलले छै, एक रहे पर टेस्ट करी रहलो छियै। अच्छा, दो दो दो। हाँ, ठीक जल्दी छै। दो। हाँ।